देख लिए सबे के हिसाब करल छो तऽ। हाँ, सबके तऽ लिखल छौ। हाँ। फेकुआ पर 3000। हाँ। छोटुआ पर 7500। हाँ। आ एस एल हो 28,000। हाँ, ये देने छै ओ एस एल 28,300। रुकू, हम लाबि दै छी। रुको, बैठो बैठो। कथी? अहाँ लहे तऽ छिते हे राखले है ने। हाँ। हाँ। आ ओ फेकुआ नहि देने अछि आ नहि छोटुआ देने अछि। ओकरो के अछि के टाइम छै आइ के याद शायद। तऽ एतै ओ सब ने? हाँ, एतै। ए। अछि के टाइम देने छलै दुनू गोरा। अच्छा, ठीक ठीक है दीदी। हमर लग 2800 3000 तऽ छै नहि, 28,300। आ ई तऽ कतहु हमरा लऽ जाइ छै नहि। ईटा चोटी तऽ हमरा बाबा धाम जाइके प्लान छै। ओकरा कहबै कि नहि कहबै? तबो कहै छी यै। हाँ। एकटा बात कहू अहाँके? हाँ। कहबै कि नहि कहबै? कथी भेल? हमर लग तऽ छै ने ओ एस एल वाला 28,300। हाँ। तऽ ईटा चोटी हमरा कहबै अहाँके, मानब पहिले। कहू। अहाँके तऽ बिल सिल सब छुटिए नहि होइए। आब कथी कहब अहाँके? असार मसान थे, सबके बिल भौचर नहि बुझेबै तऽ फेर भैट वाला केना मानते? ये हाँ। पहिने मानबै से तब कहब अहाँके, नहि तऽ हम नहि कहू कहब। ने, कहू ने, अहाँके बात आइ तक कटली यऽ? ई साँचोके मानब ने। कहू ने, कहबै तऽ विचार करबै। हाँ, ई तऽ हमरा अथी छै से मानब, मगर डर है हमरा कहै पहिने मानबै से। कहू ने, कहबै तब ने। ये सुनबै उ- तब ने। एस एल वाला के 28,300 छै ने हमर लग, तऽ हम ईटा चोटी सोचने छली से बाबा धाम जेबै। कबाउ बाबा धाम? हाँ, ये चलू ना, चलू ने। ईटा चोटी मात्रे कहियो तऽ हम कहने नहि छी अहाँके ओतऽ लए जाब, ओतऽ लए जाब। अहाँके बुझल है, ई 28,300 तऽ अहाँके देले है, अब बाजार में कते तीरह के बाकी है से अहाँके था है? हैं? अहाँके तऽ सब चोटी ओहिना तीरे के अछि, तीरे के। बाप रे, खर्चा खर्चा केना केना होइ से अहाँके की था? हे, ईटा चोटी मात्रे बाबा धाम मात्रे जेबै तब कथुन जेबै हम? मालिक, दिने तू के फरसत छै रहै छी के मालिक छै? यौ। हे, हे, फेकुआ। हाँ, मालिक साहब। बैठ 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 बैठ। अहाँके मलकान के टाइम देने छलियै पैसा के। हाँ, कहै छलहुँ। हाँ। कहै छलहुँ। की कहै छलियै हम? हाँ। अखन तऽ बाजै हाँ। छलियै। 1000, हाँ। 2000, हाँ। 3000 हे ले। हाँ, ये 3000 ये 3000 तो आप हो। हाँ। फरिया गेलै ने मालिक? हाँ, बड़ी समय पर तू हो जे पाइ देले है। काटि दह मालिक, केना के चल। हाँ, ले ले, चेन्हा लगा देलियो। हाँ। एकदम एना ही तू समय पर देत रहबी ना, हाँ, हाँ। तोहर कोनो काम हर जाने होतो। हेतै हेतै बात मालिक। बुझिए, हाँ। हाँ, हाँ। हाँ, ले। हम हाँ। चलबै तऽ मालिक? हाँ। हाँ, ठीक है, ठीक है। बैठू ना। ले ले। नहि, चलै छै, बहुते काज है। लिअ लिअ, जाउ। 3000 इहो राखू। देखै छियै ई सब कथी कथी बजै है। तीने दुपहर सटल रहै छै। देखै छियै केना केना करै है ई सब। ये फेकुआ तऽ देलक ना 3000 और हे? तऽ ई 3000 देलकै ने, सेहो ही राखू राखू, बहुते तीरला बाकी है। ये 28,000, 28, 29, 30, 31,300 तऽ भए गेल, तऽ आब तऽ और बढ़ि गेलै ने। मालिक, मालिक। हाँ, के छै रे? हम छै मालिक, छोटका। ए बैठू, छोटू रे। नमस्कार छोटू। मालिक। नमस्कार नमस्कार। रे मलकाइन कहै छलौ कि तू आबे। हाँ, मालिक, हाँ, हम ले ले, बैठ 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 बैठ। नहीं मालिक। बैठ ना। नहीं, बैठ। हम नीचा में बैठे। रे जे बैठ ना तान, हमरा घर में कोनो एहन नहि है व्यवस्था। नहीं, मालिक। हम सबके समान मानै छी। हाँ बुझलियै मालिक। कि नहि? हाँ, से तऽ अहाँ मानै हाँ, छी से बुझै हाँ। छियै, आ मालिकाइनो मानैया हमरा। हाँ, हाँ। कहलियै मालिक, हमरा लए तऽ और बाकियो छलै गा, कमे समय भेलै, कहलियै मालिक के दऽ अबितियै गा। कते लेले छै देखा? 1000 मात्रे छै मालिक। हाँ, लिअ। हे? ठीके छै ने? ठीके है। छोटुआ, सुन। हाँ मालिक। समय पर हो ने? हाँ मालिक। तऽ हम ही तोरा देखै छियौ। हाँ मालिक, से नहि। अहाँ देखै छी मालिक। तऽ तहि दुआरे एहि चीज के ध्यान रखिए, कोनो बात नहीं है। हाँ मालिक। तू अतबो व्यवस्था भेलो दऽ गेलै, हाँ। लेकिन समय पर दऽ जे। हाँ मालिक, है अहाँके समय पर हाँ, दऽ देब। ले ले, ले, ठीक है। हे तऽ ठीक है मालिक, छोटुआ, से, हो चलो छै मालिक। हाँ, लिअ, फेर आबिते रहब। हाँ हाँ। हे? हाँ, मालिक। इहो राखू। लेबै जी, लेबै। ये 1000 तऽ और बढ़ि गेलै। 1000 बढ़ि गेलै, 3000 बढ़ि गेलै, आ तब बाजार के दिए के दुनिया के गप्पा। ए, जहिया से बियाह भेल से तऽ अहाँ खाली इएह हे? कहै छी। एना नहि बाजू। बाप रे, अहाँके कोन बात नहि मानलियै आइ तक। अखनी अखाड़क मसान्तके समय है, सबके बिल भौचर बुझाबऽके, अहाँ कमसँ कम ई बातके बुझू ने। हँ लिअ, बुझि गेलियै हमहूँ ने, अहाँके बात मानब। तब एकटा कहै छै बाबा धाम लऽ जाय ले, सेहो न लऽ जाय ले सकै छी। अरे बाबा धाम पुरको साल चलब ने। तऽ हमरा ईटा चोटी जायके मन छै ने, सब चोटी जायके मन रहतै तऽ कहबे करतै अहाँके। छोड़, तब तब हमहूँ ने भात ने कोना के देखै छी हे खाइ। हे, सुन सुन, हमरा सोचऽ दिअ, कनि कनि सोचऽ दिअ। हँ, अखन लिअ, जाउ, समय जाउ, बहुत सोचू। विकराल है, कनि हमरा स्थिरसँ सोचऽ दिअ। हँ, जाउ ने, स्थिरेसँ सोचब। की सोचै छी? कहियो तऽ जाइके मने नहि करैए अहाँके। लोगेमे पड़ल रहै छै, लोगेके एतेक स्थिरेके तऽ ओतेक स्थिरेके, हमर कहूँ चिन्ता रहै छै ओकरा। मलकान। मलकान, हाँ। कथी ला मन खसेने छियै? हाँ। ए बैठू ने, तब कहबै अहाँके। बैठू, लिअ छोटू, बैठू अहाँ। हाँ मलकान, हाँ, बैठले छियै मलकान। ये की कहब, हमर जगह ककरो दुख नहि हेतै। एह बाप रे, अहाँके एते धन संपत्ति है, कहै छी बाप रे केना बाप। धन धन संपत्ति ऊपर में छै, बुझली ने? ओ धन संपत्ति से नहीं छै, आ भीतर का मन के गप तो कोई जाने। हाँ, जानै छियै, जानै छियै मलकान, अहाँके बाबा धाम नहि लऽ जाइ सेहा बात मे है दुख। ये अहाँ जान हाँ, गेलियै? जानै छियै हम। एह ए बाप। ठकुआ बे, उ नहि छै मलकान के मन में। देखी ने कथी कथी होइ छै। मलकान के मालिक कखनो देखै छी कोनो नीक गप सप करैत? कहाँ देखै छियै? ए! मलकान के तऽ प्यारो न करैत प्यारो देखै ने। छियै। आ सब ना मालिक साँझ के आबै छै, 8 बजे राति 8 के, 9 बजे बजे राति के राति आबै के। छै। हाँ। हाँ, ये देखली ने, अखन मात्रे घर में छल उ तऽ पैसा तैसा के हमर से अथी हिसाब फरिया के छलै ने, से अहाँ सबके टाइम छला तब छलै उ घर में। बाबा धाम के सपना नहीं देखू मलकान। हाँ, नहीं हेतै। मालिक बाबा धाम नहीं लऽ जात यहाँ के। ये तऽ हम की हमर सपना सपने रहि जेतै? हाँ बा। सपना अहाँके मलकान सपना सुना के चूर भऽ गेल अहाँ। हाँ, चोर भागल जाइ छै। ठाठ लऽ कऽ मात्रे मलकान ई धन संपत्ति लऽ कऽ मात्रे रहबै, लेकिन दोसर कोइ ऐश मौज करतै, ऐश मौज करतै। हाँ, सपना चकना चूर तऽ भैया गेल। आ ओहि सपना में घूर फोड़ू से सब पानि बहि जेतै ने, तबे हैत, नहि तऽ नहि हैत। तऽ हम कोना के भूर फोड़बै? यह नहि बुझलियै? नहि बुझलियै। ए छोटुआ। हाँ भैया। कहि दिया। कहि दह ना तऽ बाप रे। आ मालिक जे बुझि लेतौ तब। ओ भैया, मालिक सँ नीक मलिकाइन छै ने हमरा सबके लेल। जखन मांगे छै 2 4 10,000 दै छै। आ, सुन ने। हाँ, आ कहू मालिक ना। हमरा सबके माटी तऽ बचेबै नहि हाँ। ये कोन एहन गप छी से अहाँके मारत मालिक? एहन नहि आइ से अहाँके मार। मालिक, बड़को बात है, छोटको बात है ने, अहाँके बाबा धाम नहि लऽ जायके कारण अछि कथी? कि अहाँके घरवाला दोसर मौगी जे रे, हाँ, एना एना चोच में चोच सटल अछि। ए ई बात है? हाँ। रुक, आइ ओकरा हम देखाइ छी। ठकुआ भैया। कथी रो? आगि में तऽ पेट्रोल ढारि देलह अपना और के, बुझल ने? आँय? आब जते जे पेट्रोल झाड़ल छै सब तऽ लदकै छै अपना और के। एतऽ से निकल, नहि तऽ अपनो और पर पेट्रोल फेका जेतौ। हाँ, चलो ठीक है। मलकान, हमरा हम के जाइ जाइ छी। छी। हलिया, जाओ ये, जाओ अहाँ सबके जाओ। ए ई बात है, ओकरा नहि लऽ जायके कारण काम नहि छलै। ओकरा नहि लऽ जायके कारण तऽ दोसर मुगी जरे रासलीला करै छलै। आ तऽ गोटे घरवाली छै घरमे, तकर फिकिरे ने, चिन्ते ने। अतेक दिन से कहै छलै बाबा धाम लए चल, लए चल, आ ओकरा तऽ लए जेतै हमरा तऽ दोसर मुगी ओकरा नहि जाय दैत हेतै। या बजे ने ओकरा बॉडी बाहर में रहि रहि के, बाहर में भरि दिन घुमि के। कतऽ गेल छलियै? कतऽ गेल छलियै? कथी भेल? बैठू। कथी भेल नहि, आइ बहुत कुछ भेल। बैठू अहाँ, सब बुझि गेली बात। कथी मुँह एना करै छी? किया भेल छी? ओ तऽ अर्थ आउ नहि, बुझली ना? कहू की भेल, की भेल? आ जेना कुछो करने छलथिन के, कहू की भेल, की भेल? पापा, हम तऽ कुछो नहि करने छी। अतक भला आदमी नहि बनू, बुझली ना? हमहूँ बुझली। तऽ हमरा कहबै तब ने हम बुझबै। बुझबै कथी? अहाँके तऽ बुझले बुझले अछि। बुझबै बुझबै करे, आब हमही मुँह फोड़ि कऽ कहू अहाँके? कहू ने की भेल। कथी लए बाबा धाम नहि लऽ जाय लए चाहै छियै? कहू, कथी लए बाबा धाम नहि लऽ जाय लए चाहै छियै? अरे बाबा, हम कहली ने अषाढ़ मासांत है, अखनी टेंशन है दुनिया ए के। हाँ, टेंशन अषाढ़ मसार के बात छोड़ू, कहू ने दोसर मुँह जरे टेंशन अछि। पापा, गौबा गौबा दोसर नहि करू। मौगी तऽ कथी, तऽ कथी? हे, सुन लिअ हमर बात। हम उ सब कुछो नहीं सुनै छी, बुझली ना? हे सुन, सब पता चल गेल हमरा। हमरा जे होते से हम करबे लिअ करब। पैसा। ई पैसा राखू आ चलू, चलै छी बाबा धाम। आ कथी ओ मौगी के ला जेबै? कोन मौगी? के कहलक ई बात? बाप रे बाप, हम कोनो मौगी के नहि जान छी। के कहलक ई बात? ओकरा बजाउ तऽ अखने। कहे वाला कहबे आँय? करलकै ना। के कहलकै? नहि बजाबऽ पड़तै, हम सब अपने चलि एलियै। मालिक, गोर लागै छी। गोर लागै छी। मालिक, हमरा आर के बाबा धाम जाय ला बड़ रचना रचलियै मालिक साहब। कहलियै मालिक जरा हमरो सबके हुए। रे, ई कोन रचना रचले? मालिक, अहाँ गलत नहि छियै मलिकाइन। मालिक, अहाँके सही अछि। हम सब बाबा धाम जायके चक्कर में मालिक प्रति हम गलत इंजाम लगा देलियै मलिकाइन। अहाँके मालिक सही अछि, मौगी में नहि सटल जाइ छै, नहि फसल जाइ छै। हाँ, गलती सलती क्षमा कर दिअ मलिकाइन। मालिकाइन, हमरा आर के बहुत गलती भऽ गेलै। चुप! अहाँ सब बड़का गलती तऽ हमरा भेल जे हम अपन भगवान जाके हम अपन घरवाला के मानै छियै, तकर प्रति हम बड़का शक केलिए, हम बड़का पाप केलिए। अहाँ सबके जब जाय के छलै तऽ हमरा कहतियै। अहाँके चलता पे देखू तऽ कथी कथी भए गेलै। मलकाइन, कुछो नहि भेलै। बाबा धाम जेबै ने तऽ बाबा के महिमा अपरम्पार है, सब कुछ ठीक भऽ जेतै, सब पाप धुला जेतै नदी में, फेकुआ। गंगा में। रे सुन, बाबा धाम रे जेबै गे, रे। बाबा धाम। रे। मालिक। ठेकुआ, छोटुआ। हाँ मालिक, हाँ। सुन, तोरा आर के बाबा धाम जाय के मन हो ने? हाँ मालिक, हाँ हाँ। हाँ ये, हमरो तऽ जाय के मन। हमरा अहूँ के जाय के मन है ना? बहुते दिन से लालसा लागल है। ये, माफ कर दिअ सब हमरो। कोई चले छी बाबा धाम। हाँ, सब कोई बाबा भोलेदान के दर्शन कर कर आ सब कोई बाबा धाम से अबै। हाँ मालिक। ठीक है ना? हाँ मालिक। हाँ, आज दिन से एहन काम नहीं हाँ। करिए बउआ। हेतै नहि मालिक। करबै चल। मालिक, नहि करबै। ये, हमरो गलती भए गेलै, हमरा माफ कर दिअ। मालिक, हम जाइ छियौ बियाह खींचेला साथ में। हाँ हाँ, जाइ छियौ। जो तैयारी हो, तैयारी हो सब कोई है, अपनो सब चल, तैयारी हो पूरा छै। मुरही लऽ लेबै चल। मालिक। हाँ, हेतै। चल। हेतै। चलो, तैयारी होइ छै। चलो।